हुक्का लोली, हो हुक्का लोली। अहाँ कतऽ पछा लागल जाइ छी? आराम ने घरमे अबै छी बौआ के लेले। ये हमरा तऽ टेंशन हो गेल बा, जल्दी सिन जा, जल्दी सिन आ। अहाँके तऽ ओहिना रहैए माय। हाँ। हम जाइ छी स्कूल। हाँ। बौआ के स्कूल से फोन अलियै। हाँ। कथी भेली न भेली, कहै छी रिजल्ट आयल आ सर कहै छी आभी लागि जेना तेना। देखो देखो। देखै छी। ये तऽ हमहूँ चलू, हमरो लऽ चलू ना। तू रह न घर में, कैला तऽ जल्दी सिन आ। पछलगुआ बनल रहै छै। जाय दहो न बौआ, जाय छै बोलल के सर तऽ उ जाय छै, तो कथी करऽ जाय बा? नहीं माय, हमरा टेंशन भऽ गेल बा की बुझली कि नहीं। नहीं कतू कैला ओते टेंशन कर जा बौआ, दिया कह तो ओते कतू नहीं। हाँ तो ठीक है, देखियो ना आप कते देर में अबै है। आते चढ़ते तू धंधा कर कर। ठीक है। बेटा। हाँ। उतरा बेटा, तू हमर लाल छे लाल। अहिना तो हमर नाम रोशन करते रहे की? हाँ। वाह। हाँ। आइ तो तू हमरा गर्व से सर ऊंचा कर देले तू। आइए से बड़का करबो। हाँ। हाँ। ए गला मिल लो। हाँ एगो पप्पी दे। हमर बेटा बड़ नीक है पढ़े में। बेटा। हाँ। माय। हाँ। गाय तो बड़ भारी खुशखबरी हो। कथी भेल? तू पहले ना बेसी 25 किलो मिठाई किन के हाँ। भर गाँव बाट। 25 किलो? 25 किलो? ये तू बाट ना, वो कम पड़तो, तू बाट ना पहले मिठाई। कथी भेल से? ये हमर बेटा। हाँ। ये भर जनकपुर में टॉप कल की टॉप। हाँ। आब एकरा सरकार द्वारा हाँ। ये डोनेशन भेटतै, जत्ता पड़ती जत्ता पड़ते सब फ्री। हाँ, हमर पोता। माय। हाँ। ये स्कूल में जे गेलू हो। हाँ। की कहू भाभी, सर सब सोझे गोर लगित रहली हमरा। कहै छी, कदीमा, कदीमा जी, अहाँ के बेटा है, अब सरकार लऽ लेलक। हाँ। ए, ए, अभी से लगे जते पढ़ती ना डॉक्टर एमबीबीएस चाहे इंजीनियर जते बनतै। हाँ। सब फ्री में। आ तो कत कोई अब पढ़ जातो? दिल्ली में कल के सर जी। जदे या दिल्ली में ना, विश्व के कोनो भी देश में जाके पढ़ सकिए। असगरे। तो कथी भऽ गेलै असगरे? देखिए ना रहते असगरे। आ my, कथी करबै? पढ़ऽ वाला पोता है तऽ पढ़ऽ दियौ। एगो नहि पढ़े तै लए हम की नहि भगवान के मानै छी दानै छी, हमर बच्चा नहि पढ़िए, आ ई पढ़ऽ वाला है तऽ केना मन दुखित करै छी? तऽ खुशी के बात है, देव पितर के पूजा करू, चलू चढ़ाउ बढ़ाउ। छोरा है कहाँ हो छोटका? कहाँ तोर बेटा? तरुणमा। ये कतौ चौके दिसन गेलिए ये माँ, ये गुल्ली डंटा वाला साथी बनेले, भरि दिन गोली गोली आ डंटा खेलैत रहै छै। अहाँके कहली कि जे जे स्कूल में एकरा हम धराबै छी ओहिमे धरा दी तऽ ना टोला में पड़तै, ओ हाईवे पर चढ़ फेर धऽ दिए, ओकरो धऽ दिए गो। अहाँ बच्चा के एते नीक बात है, पूजा प्रतिष्ठा करब, मान दान करब। हाँ। आये दीदी, कथी लगी हो हल्ला, कथी भेलै है? जे तू कैला ओना कनिते अइले? ये ना टेंशन होइए, कथी कह लगैया? गेल चलिए अथी में तऽ ओ स्कूल। जहिना एकर मोट दिमाग है ने ओना सोचबो करते छी ओने बात। एगो बात कहियो, तोहर बेटा नाम निकालल कुआ, ई तऽ खुशी के बात है। इतने टा के बच्चा के सरकार फ्री में पढ़त, कतेक बड़का खुशी के दिन हो। ये केना के बुआ के बाहर भेजबै? हम तऽ नहीं भेजबै पढ़ऽ लागी। एहन शुभ घड़ी में कने माय। हाँ। जाओ अहाँ माय के लके मिठाई कीन के लाओ, चल तैयारी कर। ये दीदी, हम नहीं जाए देबै अपना बेटा के। ओहि टोला में सब घरे दऽ देलियो। हाँ, सबके तो दिया गेलो। हाँ। अब अपना टोला में रह गेलो। हाँ। वो दू चार घर। बहुते हुआ। सबके दऽ दिए है, बुझले कि ना? 3 किलो बटा गेलो। ये 10 किलो बटाए 25 किलो बटाए, तो टेंशन कर ले छे। हाँ, तो हमारो लबी ना ये घट। पोता नाम रोशन कल के हुआ सोची छी कि ना? हाँ। आइए भेजी पड़ते माय, बुझले? चल चल, अब हो गेली, अब तैयारी भऽ जाओ। केला बस उस खुलते रहे से। हाँ हाँ हाँ। तो वो अथी कर, हम जाके बोल। अच्छा कनिया। हाँ माय। यल्ला ओनी सब तर बांट देलियो, आब एगो दूगो बाकी होतो तैमे अपनो घर में खाली आज लोको चुन के दऽ। होती my. अब देखियो ने फुलझड़ी के घेउना पसार ले, बात नहीं बुझी समझैयो ना केनका। हम नहीं समझा समझा के थाई गेली। हाँ। देखी तो, अच्छा चल। एहन समय में हंसी खुशी से बच्चा के विदागरी करतै सेहे कि ने। बैठ के घर में कनतै? ओहे तऽ। उ कनै छी समझैयो। फुलझड़ी बेटा, पैकिंग हो गेलो? हाँ। फुलझड़ी मुट्ठू न धर तोरी के, फिर लगली घेउना पसारे और। हमर बेटा नहीं जाते हॉस्टल पढ़े, कह दे छी अहाँ के, हमर बात सुन लू। खुशी के बात है, कान के विदा करते बेटा के। हमर बेटा हे पढ़ते, हॉस्टल में नहीं हम नाम ताम लिखोबे छी अपन बेटा के। हाँ तो ये पढ़ो आ ना देखियो तरुणवा के भरि दिन छै बौआ तहिना बौआ तो हमर बेटा टैलेंट है ना पढ़े में, बस भऽ गेलै। हम नहीं पठेबे हॉस्टल। ये टैलेंट ही तो ओकर कदर करही ना, जब ओकर टैलेंट देखावे के मौका भेजे तो जाय देही ना। अच्छा ये हमर बेटा के जाने चल जेतै त हम ओइ ओइ के लग कथी करू पिला कहू त? हाँ हाँ वो तो ओकरा खून कर देते। आ यहाँ के नहीं बुझल है, हॉस्टल में खाना बच्चा सब रहे त खाना ओकरा खान पीन पर बढ़िया ध्यान नहीं रहे है। खान पीन में ध्यान नहीं, बसिया खाना खीबे है। हम अपने बेटा के मारू, हमरा एके गो बेटा, अब हम नहीं जाय देबे पढ़ कोई दे छी। मतलब ओते भरि दुनिया के लोग सब जब पढ़ाबै छै अपना धिया पुता सबके तो खराबे खाना खाइ छै सब। खाना होय के धिया पुता कथि कैसे आगे ना हम मालूम, हमरा पता चल लग जोन जोन गार्जियन लिखै नहीं ना नाम हॉस्टल में तेकरा मुंह से हमरा पता लागल ओइ के धिया पुता के कथि खेबी से आगे मालूम है, माटी आ केस। हे भगवान, ये माटी केस खियातै? हां तोरा बुद्धि साफे न होते जेहन से जे करे लगे। ये माई केहन बात तू बोली छे? अरे बेटा तू नहीं बुझबे रे, नहीं बुझे वाला छे तू। ऊ ना बुझे वाला कि तू ना बुझे वाला छे? गे माई पढ़बू लिखबू तब ना बड़का आदमी बनबू तब ना पैसा एते एते कमा के देबो। ये हमर बेटा कते होशियार है, हमें बेटा के हम नहीं खोबे। बेटा होशियार, तू का होशियार छे? बउआ अरे अभी बेटा हमर बेटा पढ़ले लिखले पोखरा में रहे 4 बरस तो केना के हम सब वाली बच्चे में गेलै ना। नहीं माई हमर बेटा के ये रह दियो, मर जेबे हम एकरा बिना। कोइला मारता ले जुआना बियर होतो यहाँ लाइ के एकर भविष्य खराब करबे। अभी ओने करबे कसम। अब अबे कर ए ओहिना रहे क्यों ना पता है बुझला अभी तो भाषा की गाली छूट जा। जोरू ना भगवान हम कहै छी जाय दे ना, चल पढ़ते लिखते बड़े आदमी बन चल। हम सब चीज सच्ची में हम के नाराबे चल ओहिना क्यों ना पसारित रहे छी। चल माई जाइ छियो। अच्छा हे निमन से पढ़िया लिखिया निमन से रहिया, एकरा बुद्धिए नहीं बाल बच्चा कहूं जाय छै कतऽ जाइ छै? और बाहर जाइ छी पढ़े, मम्मी बाहर जेती तऽ निमन में खाना देती। खाइ छै भरि दिन बौआइ छै, खाली खाइ पर सुरताओ। तोरा से छोट या देखी नाम निकाल के बाहर जा रहली पढ़ से तोरा दिमाग में ना हो। अब हमहू पढ़बो, हमरा नाम लिखा दे। पढ़े पे तोरा ऐसे समझाबै छियौ कि बा पढ़ ले, नहीं तो भाई सौंसे जनकपुर में कथी पूरा नेपाल में टॉप करबू। तब नहीं पूरा देखी डॉक्टर इंजीनियर बनती दिल्ली जा रहले पढ़े आ तोरा रहिए घरे मना भुसकुल बना जा जी भाभी पर होते होते जा। ऐसे घूमना उमना छोड़ आ चल पढ़ाई लिखाई पर ध्यान दे, मेरा मार दे तोरा। मालूम हो? हां कहो ना। सार कदीमा के बेटा पूरा नेपाल टॉप मारल के। सार कदीमा बंठावा कदीमा के हां एतटा के नहीं हो से तू बचु दे इतने बग हइबे कर। पूरा गांव में मिठाई बटल के अपना सबके मिठाई नहीं देलको। तो रहले गांजा पी गेल त केना देतौ? तो नहीं देलके त कथि बगल चल न ओकरा घर ही जाय छी मांगे। हां भौजी से मांगे छी भौजी। चल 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 ले ले देख छी ये घर घर चल ये है। कदीमा भैया ओ कदीमा भैया कोनी छा? अरे वाह भाभी कोनी बुझाई छ भौजी? यहाँ के मिठाई खियाबऽ चाहे त अहाँ सब ठुनकै छी। मिठाई खाइ छै कहाँ बाबा जाम के ऐसे किया बेटा पूरा नेपाल फर्स्ट मारलक। हमर बेटा हमरा छोड़ के चल गेला, तोरा मिठाई सोचियो तू रे दे बाबा जा के ऐसे किया। बोल बा खुशी के जगह पर कानी छ देखी रे बाबा एकरा बात के दुख नहीं मान, एकर दिमाग जे ने मोट है ने तेने भसिया गेलै ई काल से कनते के कनते है। बच्चा गेले हंसी खुशी से रहब, खानो नहीं खाइ छै। हे मिठाई के लागे खिया ये बौआ भर गांव बटल के या टोला एकरा बच गेल है। लू लू सब मिल बैठ के खा चल दिया चलो खाइ छी मीठ खाइ में मन जा जा खूब ठुस ठुस के खाबे ने हमर बेटा हमरा छोड़ के चल गेलक। चल घर दुहार पर बैठ गेला घेउना पसार कथी भेलै एकरा घर से कोनी जाइ है? हमरा हमरा कथी से नहीं। ये रमोल वाली कथी भेली ओइ कनिया के से कोनी कैले से? दूर की कहू, बेटा नाम निकालल के बाहर गेलिए, नाम निकाल के फ्री में पढ़ आ काल्हि से घेउना पसार नहीं है। सुनू तऽ कहै छी, कहू तऽ दुनिया में सबके बेटा नाम रोशन करी है। ये दीदी बड़े लाड प्यार से पोसले रही है ये दीदी, हमरा छोड़ के चल गेलै ये। सुनू कहै छी, आ जेकर बेटा जे डॉक्टर बनी है, इंजीनियर बनी है, उ लाड प्यार से नहीं पढ़बे है। लेकिन हमर बेटा एके गो रहे, मानदान से भेल रही है दीदी। सबके बेटा माने दान से होई कि ओकरा बेटा फेकल न है। हमर बेटा जब बांग्लादेश पढ़े है तो हमरा माया दरेक न है बेटा पर। नहीं, संसार में एकरे गो बेटा है, अब केकरो बेटा न है। हे, सुनू न कहै छी, बेटा पढ़ लिख ले त नाम केकर होतै? फलना के बेटा, कदीमा के बेटा पढ़लकै य, पढ़लकै य। नाम निकालि के ये, केकर बेटा नाम निकालि के पढ़ै है? कहना ये खान पीन के बढ़िया ध्यान नहीं रही है दीदी। सब कतौ ध्यान रहे है, एकर कमे खतै, लटले रहतै, लेकिन बाप मतार के सर ऊंचा करतै, बुझलियै? हमरे बेटा जकाँ ओते ओते खतो टोले टोले घूमतो तो तोरा निमन लगतो। आ बेटा के खियाएब आ खाली रसबरिये खियाएब आ घर में राखब आ दिमाग मोट रहत तो उ खनाइ कोन काम के? एकरे लेकर ये माय हमर दिमाग मोट है। कोने जगह ये- खुशी मनो ना। नहीं माँ, एकर दिमाग मोट न है, ई सब समझ गेलियै। बुझ गेलै, बुझ जा, बुझलियै? ये दीदी हम केना रहबै ये? ये अपने कते हम बढ़िया से रहै छी, अपने संतुष्टि में। ओइ लड़का के पढ़ दही, भगवान से मनो जे सोच से गेलै उ पूरा क के एना दे। खोपी असन करे करने का चलो। भगवान से दुआ मांगू, हे भगवान हमर बेटा कतौ है तो हंसी खुशी से रहे, नीक से पढ़े लिखे। ठीक है दीदी, अहाँ सब कहैत होबै तऽ निमने कहैत होबै। अहाँ समझलिए तऽ बात बुझल कि हम सब काल्हि से समझा समझा के थाकि गेल छी, खैने नहीं, चल खाइ चल। चल जा, ठीक जाइ छी। चलो दीदी, चाय पी के चल जाए। नहीं जाइ छी। हाँ पीला ना कनी। हे देखलिए कनैत नहि तऽ हम कहलिए तऽ ओकर बेटा गेल यऽ आ कैला उ कनी, ओकरा समझाबऽ पड़तै, वही से एलियै चाची, जाइ छी। अच्छा तऽ जा चल।